तो भाई के बात पहले के ले आँय जाइ छै जे जे कहियो से से करै छै माय के कोनो मोजरे नहि रह देने छी। उ सब हमरा फुसला अपन यहाँ के लऽ गेली बाबू, हम कोनो नहीं। तऽ हमहूँ तऽ फुसला के कहलहुँ गे बेटी, अखनी नहि जो ससुरा, तोरे लागे सोचै छियौ ने। आँय, आइ 52 बीघा के मलकिनी छियै हम, कैला तोरे सब ला नगे बाले बच्चा लागी ला नगे। कुकुर कहीं के थुरबे नहि केलको, तोरा परनवा लऽ लेतो तऽ ठीक रहिते। हम नहीं जाइत रही, हमरा फुसला अपन यहाँ के लऽ गेली बाबू, आँखि बान्हि देने रहे। तऽ तोही छै कुत्ता, तोही छै कुत्ता, एको बाजी हल्ला करते, एको बाजी ककरो कहि दीती हमरा कान में खबर दे, गोलगप्पे के तू कहि दी तऽ हमरा कहि दी। चौरी में से तू सुन लेती, चौरी में गोलगप्पा कथी कर रहती गाय भरि दिन? तऽ थुरलकौ ना, सब मिल कऽ थुरलका। कोई नहीं थुरला गई, मारलो की खाली। बाप रे बा, गे ढाई लो लोग दोसरो के जलमा दीतही तऽ कथी कैला अगुतायल रही? हाँ, एहने एहने कपार में बथा गेले तोरा भन्ने पिटल को बढ़िया से। बाप रे बा, या दिन से कहि दै छियै ओकरा सबके कहल नहि करिहे, कतौ जाय ला कहतौ तऽ नहि जइहे, एक बार जे पूछि लीहे। कह ई अपना दिस नहि देखै छै गे। पहिले कते धमगर छलैया, लोक कहलक कलकतिया वाली के बेटी जाइ, बबन बिघवा वाली के बेटी जाइ, आ अखनी थुरिते थुरिते हो देह के गला देने हो, सीधा लटा देने हो। देखता देखता एहने शरीर छलुआ तोहर, या आब जेबै तऽ भने थुरि थुरि कऽ तोरा यहाँ चार बना देतौ तऽ बुझिया। नहीं जब आब हम ओकरा सब लग। कहू तऽ हमरा से बेगर पूछले, गार्जियन के जानकारी नहीं, आ एतेक बड़का साजिश रचि लेलकै हमरा बेटी के पोल्हा के ससुरा भेजऽ वाला मुके। ओकरा तऽ छठिहार राति के दूध नहीं याद दिएलियै तऽ फेर हमरो नाम कलकतिया वाली। हमरा ओ कमजोर ठनैया नहीं, अपना बुते होते 4 गो गुंडा भिड़ा कऽ ओकरा हम नहीं पिटबेलियै तऽ फेर की सब छलुआ ना? हाँ। ठीक है, तो मारे खाए वाली छे तोरा बात 17 बेर कहै छौ। कुत्ता जे है से कुत्ता अपन चालि नहीं छोड़ै है, नंगड़ी के कतबो घिउ लऽ कऽ सोटही ओ एना भऽ जाइ है। से छे तो ढाई लो लो, ढाई लो लो। भगवान हमरा कपार नहि देलकै, 2 गो बेटा देलकै ओहि ला नहि हमरा कुछो है, एगो बेटी देलकै ओहि ला हमरा टेंशन है। ओहे टेंशन के बोझ के लागी तोरा ससुरा नहि जाय दै छियै, जे जते संपत्ति होतै हमरा बेटी के नाम रहतै, एकरा लोक भेलू कहतै भेलू। फोन किला काटि देही, एक बार जे उठा नहीं ले। हे भगवान, पहिले एना करे तैयो हम करिते रहती, भरि दिन फोन करिते रहती, नहीं उठे तैयो। कथी भेलै कनिया? कथी भेलै? देखियौ ने, पुपुलो फोन कर छी, फोन काटि दे, फोने नहीं उठबी। करियौ ने, एक बार करियौ तऽ आब नहीं उठबी। 10 बाजी करली तैयो नहीं उठबी। अहाँ तऽ डाँटे देने छी तेहन कऽ के कि ओकरा मन नहीं होइए आब घरे आबऽके। करियौ ने, करियौ ने। देखियौ, हाँ तऽ फोन जाइ दिया, जाइ जा ये फोन काटि देलकै। हाँ, ओहने करी तखनी सब बड़ी काल से फोन लग। केकरा फोन करी है? आ भीज गेली, खेत लग गेल छलियै। खेत लग गेल छलियै? हाँ, के फोन काटि दिए? इटी फोन नहीं उठबै है। फोन नहीं उठबी है? नहीं। पहिला नहीं छोड़ फोन उठबी है। रुक, अपना मोबाइल से ट्राई करै छी। हाँ करियौ तऽ। कहियौ ना घरे आबऽ लागी, आब ओकरा घर के याद नहीं आबै है, खाली ओने डर रहतै। तो पता नहीं की भऽ गेलै छुआ के मन। ओहि पेट्रोल पंप में कथी रहल है? जाई घरे फोन। अइतै, घरवाली रहतै से नहीं। हैं? हमरो फोन काटि देलकै। हाँ, केकरो फोन नहीं उठबै है के। फिर किसमें एकरा ते डाँटि के देली कि चलि गेल। तोरा बुझल ना हम, ओ छोरा है बड़ दुखी आत्मा, डाँटि देली छौ तू। हाँ, तै तै पर उठाइ नहीं अभी। कथी भेलो? कैला टेंशन में छी तू सा? ओ पीपी के फोन करै छियै। हाँ। फोन काटि काटि दै है, उठेबे नहीं करी है। फोन काटि दे है? हाँ। ओ छा ओते घमंड भऽ गेलै रा? घमंड नहीं भेल है, ओकरा मन दुखल है। कनिया के सोचे के चाही ने, कैला पीट देलकै? आ हो तऽ ई घटना आई के है, 1 महीना से बेसी भऽ गेलै, आ पीट देलकै तऽ बिसरि जाइके चाही ना। अच्छा ठीक है, तू सब चिंता नहीं कर, हम जाइ छियै पेट्रोल पंप पर, हम ही रहबै ओतऽ, ओ छोड़ा के पठा देबै हम। हाँ बाबू जाउ ना तऽ। हाँ तू जा, तब पीपी के पठा दियो। अच्छा ठीक। बुआ वाला मानते बाबू? नहीं मानते, देबै कन बजा के जड़ में धैले थप्पड़ के अपने होते दौड़ दिए। बाबू कहते नहीं मानते, तू जा तोर बात मान। होतै जा बाबू। होतै। आइए हां कोई एक बात कहू तो। हां कहू। आइए हम यहाँ के पीट देब तो हमरो यहाँ बिसरि देबिए ने। हमरा पीटबै आ धोखा में कोना एना क के मरा गेली तब? ए पागल, मजाक के मारली कि साचो के मारली? गे मां गे के साचो भ के ले गेली, एहना कह देली तही में। ए एते प्यार नहीं करू, अबर भर रहल। कन्या है ओई कन्या टेंशन नहीं लू, चल जैती हुआ बाबू गेली या नहीं? नहीं हां चल अतै, टेंशन नहीं ला तू, तू ओनी के टेंशन छोड़, पीपी आप चल अतै, एनी के टेंशन राखा, बुढ़िया के सीध के ना करबा से बात। कन्या के घर में छोड़ के पेट्रोल पंप कथी अलुआ उखाड़े छली गा? ई कन्या मारल के ते द्वार तो चल गेली गा। केकरा घर में झगड़ा नहीं होय है, घर वाले जरे मिलजुल के रहबी तब ना घर चलतै। कते दिन समझबिए, सब दिन ओकरे अथी अंडर में रहिए। जो आप घर वाले जरे मिला कर रह, हम नहीं जबा घरे जा, हमर बात तू नहीं मानबी है। ठीक है, अच्छा ठीक है, जो हम जाइ छी पेट्रोल पंप, हम सम्हारे पेट्रोल पंप के। अच्छा ठीक है। सुता नहीं दैया, कथी भेला? कोन मिर्गी चढ़ गेलो तोरा? माय गई, हम सपना देखे छली बुझाय। दिनों में सपना, दिनों में सपना, यहाँ ढहलो लोग कोन सपना यो अबै है की जान गेलिए। ककरा कोरहिबा कोरहिबा कहै छल, हम कोरहिबा छियै? नहीं। ककरा गारि पड़ै छी? तोर मेजबान कोन ने कोन छौरी जोरे घूमै छलु खूब। ओ तऽ हगलो गाड़ी ने नाम लैत हेतौ, आ तोरा सुतऽ बेर में ओकर नाम अबै गो। पागल कैला चर्चा बर्चा करै छै, हमरा मन पीड़ा जाइए। माय गई, एक बार जाइ छु आ देख के चलि एबौ। गए कोन ढंग के छौ, कोन ढंग के छौ तू? गए हां बाजना बाजना जाइ छ तो जो ना जाता जाय को जो ना निकाल ना। केना मारते रहे छी गाली गई? कहीं के लखवा जी मना क दै छियै तैयो अपन घर वाला जाइला बाप बाप डिरियाइया। हम जे सोचै छियै से हमरा होबा नहीं दैया। कहाँ से घर वाला के दिमाग में मति भ्रष्ट होइतै आ पूरे संपत्ति हमरा बेटी के नाम क दीत। पानी कते लगा कर रखनी घर में भैया। चल एलियै के माय के बने चल एली। अहाँ नहीं चली घरे से नीको नहीं लागे चलिए। नाश्ता केलिए कि नहीं? केलिए नहीं केलिए से अहाँके कोन मतलब यऽ? तो यो पिताइले छी अहाँ हमरा से नहीं? हम कैला रहबै पिता? हमरा माफ कर दू न, गलती भऽ गेली ओहि दिन। लो हम कान पकड़ दै छी, देखू तो एनी कैला हम देखिए मारा दिन में सोचलिएगा। अहाँ हमरा से कते प्यार करै छी, मान जाओ ना, मान जाओ ना हमर पुप्पू, हमर देवता, मान जाओ ना। नहीं कोनो देवता कते जिद्दी छी अहाँ पुप्पू? कहै छी हमरा पीत नहि लड़ाबै, अपने तऽ एक काम के प्रेशर है और अबै छी अथी करै लए। हमर पुप्पू, हमर प्यारा पुप्पू मान जाए। देखू ना अहाँ नहि बजै छी से हमरा नहि नीक लगैए। आ ओते दिन नहि छली तऽ नीक लागै छल? अहाँ लग फोन करै छल तऽ फोन काटि दै छलियै। काम छलै ताहि दुआरे नहि फोन उठबै छलियै। अच्छा बुझलियै हम अहाँके बहाना, मान जाओ ना प्लीज पुप्पू। ठीक। कनी भैया भौजी कतऽ गेल? गेल हमरे, कनी हँसि दियौ ना। ऊ वाला हँसी? हाँ कोन वाला? हाँ ये है हँसी, बुझली। चलू कथी खायब? कथी बनाबी? बनेबै कहू ना अहाँ। जे मन यऽ से बनाउ ना। चलू अहाँके फेवरेट भुजिया बनबै छी। मलकिनी कथी भेल गा? तू केना अयली रे कुत्ता पर हीवा? नहीं कहलिए छोटकी मलकिनी दुखी है तऽ पूछै छी कथी भेल कहू ने। कुछो नहीं भेलै। नहीं कुछो भेलै। अच्छा एकटा बात कहू तऽ मलकिनी, जते धन संपत्ति अहाँके अइया है ताहिसँ ज्यादा अहाँके ओतऽ है, तो तोरा ओहिसँ कोन लेना देना है? वएह बात पाइ पाइ जोड़ि के हम कहै छी। तऽ देखलियै सोना चानी साफे नहि अहाँ पेन्हने छी, सोना चानी तऽ अहाँ छाड़ने रहिती देह सबमे। तो कथी है? सुनू एना करू, मलकिनी है ना ओकरा से कहि के बड़का हार बनाउ ना पाइ पाइ जोड़ के। हार? हाँ। आब कतऽ जाही कथी करी से हम देखै छी पाछा पाछा। गोलगप्पा, ए गोलगप्पा, ए गोलगप्पा, कतऽ चलि गेलै ये? घर से बाहर निकल, घर में छी कि नहीं? गोलगप्पा, गोलगप्पा। हाँ हाँ मलकिनी। देखी कतऽ गेल छलियै तू? आँय मलकिनी कतऽ गेल छलै छोड़ू, 52 बीघा के पेपर भेट गेल। हाँ फेन तू मजाक करै छी हमरा सबसे? नहीं नहीं मालिक, पेपर अहाँ अंगना में है। कथी अंगना में कोई पेपर फेंक देतै? कि आसमान से पेपर गिर पड़तै? तू सच बजै छी कि झूठ बजै छी से कह तऽ पहिने। मलकिनी मलकिनी सच बजै छी हम। अच्छा तू सच बजै छी ना, तऽ चल हमरा जरे जरे। मलकिनी हमरा कैला लऽ जेब अहाँ? हाँ तऽ चल न, तू देखलियै नहि तऽ चल न। नहीं नहीं अहाँ जाउ न, नहीं भेटतै तऽ हमरा जे हेतै से कहू। मालिक तू एक भाई कहै छी तू बात लेबै छी, चल। मालिक सुनू सुनू न, हमरा मारऽ में टाइम बर्बाद नहीं करू, जाउ न पेपर हाथ से निकलि जायत पाइ पाइ जोड़ के। आ तू जेबही तऽ कथी होतौ? आँय हमरा मलकिनी देख लेतै ताहि दुआरे कहै छी अहाँ जाउ न। अते डर लगैयो? नहीं मिले वाला तोरा 3 बीघा। चलिए चल चल साथ।